सागर से गहरा है प्यार हमारा, हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे, साथ जो छूटा तुम्हारा, साथ जो छूटा तुम्हारा, सागर से गहरा है प्यार हमारा, सागर से गहरा है प्यार हमारा, हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे। चुनालाल छ बउआ रे, चुनालाल, ए चुनालाल। कौन है? हैं? आ, हम छी कनिया, हम छी। किन से आपको काम है? आय, हमरा? हाँ। हमरा जे है बउआ चुनालाल से काम छलै। बाबा वो घर पे नहीं है। छोड़ू ना, नहीं है चुनालाल तऽ की भऽ गेलै? अरे अहाँ छी ना। हमरा से कौन काम है बाबा? अरे की काम रहतै यहाँ से? नहीं है चुनालाल तऽ यहीं से बतिया लेबै, एहिमे लागल की है? हाँ तो कहिए ना, कोई ऐसा बात है तो कहिए, वो आएंगे तो हम उनको ए, कह देंगे। कहली की जे काल्हि खिना है सत्यनारायण भगवान के पूजा, ओहि कीर्तन में कहलियै अबेला, बुझली? ठीक है, वो आएंगे ना तो हम उनको कह देंगे कि सत्यनारायण भगवान के पूजा में जाना है। अच्छा कनिया। हाँ। अहाँ जे है वो है ना छियै जकरा खातिर पूरा मोहल्ला में जे है गोलम गोल भेल रहै, हल्ला गुल्ला जे चुना लाल लऽ कऽ भागि गेलै हन? हाँ बाबा, हम वह छियै। वएह छियै ना? हाँ। आइए तऽ। हाँ। बड़ नीक अहाँ जे है लागि रहल छी। कैसे? अहाँ जे छियै ने जे बड स्मार्ट लागि रहल छियै, बुझली? एहि लेल तऽ ओ हमरा लऽ के चलि एलखिन आ हमहूँ हुनका संगे संगे चलि एलियै एम्हर। अरे ओ ओहि की ओ की रहै ने की कि की बीकानेर में हमरा हमरा मतलब कि पिताजी के बाबू के हमरा बहुत बड़का ना धनिया के खेती होई। हो, धनिया के खेती। तऽ बाहर बाहर से लेबर मजदूर सब अबै ओतऽ। हाँ हाँ तऽ ओहिमे ई चुनालाल जी सेहो गेलखिन। हाँ। पानि पटाबऽ, खाद छिड़थिन, तऽ हम जे चाय आ बिस्कुट लऽ के जइयै ने ओतऽ, हाँ हाँ बाबूजी कहियो कहियो कहथिन कि चूड़ाके भूजा सेहो लऽ के जाय ला। खेतमे जे जइयै तऽ ओते लेबर मजदूरमे हमरा हिनका से आँखे चार भऽ गेल आ तकरा बाद हमरा पते नहि चलल बाबा कि मतलब कखन प्यार भेलै आ कखन हम सब ट्रेन पकड़ के चलि एली। चुप। देखियौ, गौ माता सेहो समर्थन करै छथिन कि हम सब बड़ नीक काज केने छियै। छुए है ने। तऽ से एहन एहन दिन आ एहन एहन रात से हमरा दुनू प्राणी के साथे घटना घटल या आ खुश छी, खुश छी अखन बाबा, हम सब दुनू प्राणी छी, तेसर कोनो नहि लोकै छै। आइए तऽ आ अहाँके बाबू एतबे नहि की हमर श्याम हमरा जते मानै छथिन चुनालाल जी, हाँ, हाँ, हाँ। हमरा नहि लगैया कि कोनो धोछी के ओते ओकर स्या चाहैत होत आ मानैत होत तेते। हाँ। से तऽ दिलदार है। खूब की। लेकिन देखियौ, जब 100 में जे है कुछ परसेंट लोग सही होइ है जे कनिया के ज्यादा मानदान केला। चुप, ई सब बात तोरा सोहाय नहीं है, बीच में भूमिया लगै छै। ओ किया बजै छै जानै छथिन? जेना हम हम अपना कनिया के बड़ सेवा सत्कार केलिए, राति के गोर जानि दै छलियै, ओहिके बाद जे है देह में तेल लगा दै छलियै पक्का कऽ। आहा, केना चलि गेलखिन तऽ? की कहू, भगवान के लिखल छलै, कुछ दिन के बेचारी के जिंदगी छलै, चलि गेलै। तहिया से भटकि रहली हन आ जतऽ जाइ छी ततऽ लटकि जाइ छी, बुझली? ओहो। हिनका साथ तऽ बड बुरा भेल छनि। तऽ अहाँके बाबू के धनिया के खेती में उ जे खाद बाग करै छलै। हँ, आ ओतै से एते बड़के जिंदगी के हमर फैसला भऽ गेलै। तऽ सुनू ने। हाँ। अखन नहि है अहाँके बाबू के धनिया के खेती, हमहूँ जैतियै बाग करे। ना ओ की छै ना कि जहिया से हम कनिया बनलियै, तकरा बाद से हमर बाबू धनिया के खेती करनाइए छोड़ि देलखिन। आहिरो बा। हाँ। बुझियौ, बेच देलकै। हाँ। नहि तऽ हम विचार केने रहियै कि जाहि जगह पर चूना लाल गेलै ताहि जगह पर हमहूँ जैती, आ ओकरा जे है ओकरा से पहिले अगर हम चलि जैतियै ओहि जगह पर, तब तऽ हमरे से अहाँके फिट भऽ जायत। नहीं ना बाबा, प्रेम प्यार मोहब्बत कैला से नहीं होइ छै, उ तऽ गॉड गिफ्ट छै, भेट जाइ छै ककरो ककरो। देखू, उमर पर नहीं जाओ, बुझली? अरे ई तऽ बुढ़ारी ठौस गेल हन बीमारी के कारण, बुझली? नहीं तऽ अखनो जे है हम अरवा छोड़ा नहीं। चल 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 चल। देखियौ देखियौ, बीच में टोकारा देनाइ जरूरी है। ना ही नजगुत वाला बात जे तखन से बजने जाइ छथिन ना, से गौ माता के सोहावन न लगै छै। सही ताहि बात लेल कहलियै। ताहि लेल उ टुप टुप बजने छथिन। रे डाँटै आदमीए छै। सुनती के तऽ जरितै ई बात सब सुनि कऽ। ओ तऽ गौ माता भेलै, ओकरो नीक नहि लागै है। किछो कहत इन तऽ बड़ रंग रसिया लगै छथि। अरे बा। बाप रे बाप, बुझेबे नहि करै छै कि बूढ़ आदमी छी। ओहो जे छी ने जे बड़ा रंग रसिया छी। हमरा बुझा रहल है कि गाल जे अमठ लेलकै के मतलब मौकी फरोट है, एकरा से पूरा जे है मामला हमरा फिट भऽ सकै है। देखै छियै जाल खीरा कऽ आइए कनिया। हाँ। ए, कहलियै ने कि चलो तऽ अंगना में कहाँ? दाना बरकबै छलियै, बरक गेलै। चाय बना के पिया दै छियै। अरे बाप, अहाँ चाय पियबै आ हम नहि पीबै? चल चल चल। चल। ई दिन जे हम कहिया से विचारै छलियै। अरे बाप। जा जा, खास पर। बाप रे। खास परलखिन, उठाउ उठाउ। की कहू, ठेस लागि गेल। हाँ। अरे, चल। देखियौ, चोट लागि गेलै ठेहुना मे। जा जा, चलो तेल मल देबै ने उम्हर। कनि हमरा सहारा दू, सहारा दू। हाँ। हाँ। बाप रे, देह केना तऽ खस पड़ल ना? देह तऽ पूरा गरम बुझाइ है। यहाँ चलू कनिया। चलत आबि गेलियै। हम जे है, हाँ, चलू, कोन घरमे जेबै? आउ। हाँ। कनि, हाँ। आबऽ। ये है घरमे। हाँ। चलू। ये घर छी। चलू। कहाँ गेलू ये? ये ललिया, ये कतऽ गेलू? अरे बा, कतऽ चलि गेलै ये बीकानेर वाली? ये कहाँ गेलू ये? तोरी भाई, कखनो ई बैसै नहि है अंगना घरमे, कखनो ने कखनो उड़ले घुरै है। आ हम देखी एक घंटा से खोजि रहल छियै, कतहु मिल नहि रहल है। ये कहाँ गेलू ये? ये बीकानेर वाली, ये कहाँ गेलू ये? अरे बा, ई आवाज एने से आबि रहल है। ई ककर आवाज रे? रुक, देखै छी एकरा घर में पहिले के है। अरे बा, आइए, अहाँके हम खोजै छी बाहर में। अहाँ ई कोन मर्दा के ढोरबा काका हो? हाँ बउआ। हो, तू की घर में करे छाकू? चूना लाल बउआ। हो, तू की करे ला एला घर में? आय तो एको रति लाज लिहाज होय ह? सुनिए ना। रे में लाज के कौन बात है? तोरा पता है ना, नवकी नवेली दुल्हन आले गन हमरा घर में, आ तब तू हर सिन घुस जाय छ। हर सिन हम नहीं सुनिए। घुसलियौ, बुझला कि नहीं? अरे ये आपको चुपू अहाँ, की भेलै? हम आयल छलियौ तोरा खोजे ला। काल्हि खिना जे है सत्यनारायण के पूजा में कीर्तन गबे के हौ। तऽ उ तऽ बाहरो से तू कहि सकै छक न हौ। आ तब जे लगाइए नहीं बात कहि कऽ से अंगना में ठेस लागि गेल। गिरली तराई भटका। हाँ। बेचारी हमरा सेक दै है। चला बाहर निकला, पहिले बाहर निकला। अरे तोरा बाहर में तोरा से का नहीं होया, तू अरे घर में ऐसे घुस मत गेला। कीजिए, ठीक से ले। नहीं नहीं, कक्का पर विश्वास नहीं करू अहाँ। चला इकला। ए, ठीक से ले कक्का चलिए। छियौ तोहर हम। इकला ना, बुझलिए? ए, याद कर ओ दिन जब कोनो तोहर दिन याद नहीं हम करबा। चला इकला। तोहर बाबू आ हम जे संगे संगे घरा फिरै छली। उ दिन आप भूल जा, हमर बाबू चलि गेलै, आब गुजरि गेलै। आ उ जामुन के दतमै ने हम आम के करै छली। हाँ, ओनाहिते करते रहि जब हमर बाबू गेलै जहाँ जाइके छलै ततऽ। आइ, चला इकला। देखिए सुनिए ना, ये लीजिए ना, सेक दीजिएगा। हे, छोड़ू ओकरा। ई छौड़ा केना ठोठिया के बेलबै है हे? चला इकला। रोको ना। एको रति लाज अब लिहाज नहीं। हेबे नहीं करे है कन। बाबा, हर सिर घरे आप घुस नहीं सेकवाइएगा? कहाँ से के दै है? आ, चुप ना। चला इकला। छौड़ा के घर से इकला पहिले। सोच रहलै है। इकला। ई छौड़ा केना ठोठिया के बेलबै है? ठोठिया के। कनिया। हाँ। कतौ हमरा ठेस लगतै ना तऽ यहीं से सकबाबै ला हम आयब। आब तो तोरा गरमे तावा हम तोरा पेट पर साटि देबा। चला इकला। हमरा? हाँ, इकला। रे, एना किया करै छ रे? हे, बूढ़ पुरान के कोनो इज्जत। जा, अपना घर जा। छौड़ा केना ठोठिया। जा, ठीक से जइह। सुनिए ना। की सुनिए हम? काहेला भगा दिए हैं? बेचारा चाय वो नहीं पिया है, मुँहे भरे खस पड़ा है, तो ओकर पैर हमसे सार रहा था। ओकर आदत है, ओकर आदत है कौन। आ जे हम कतौ गेलू तऽ अहाँ किया घुसा लेलियै सबसे? न वो आपका नाम लिया ना, आपसे वो इतना मोहब्बत करते हैं ना कि आपका नाम कोई लेता है तो मन होता है कि ककरो घर में घुसा ले। ककरो नहि घुसबै के है। चुप अहाँ। जखन तखन अथी के नहि आता। आब देखै छियै कोन सार के बेटा आंगना आबै है, आब देख लै छियै हमहूँ। ए जी। की? सुनिए ना। की भेल? हमको ना आज अंडा कढ़ी खाने का मन करता है, जाइए तो 2 दर्जन अंडा लेके आइए तो चौक पर से। आब तऽ हम हरगिज नहि जेबै, आब हम एकदम सिपाही के तरह पहरदारी देबै गेट पर। से किया? से किया कि हम बीकानेर से अपना बहू के आनने छियै लऽ के। अरे अंडा लेके आइए ना, हमको बहुत मन होता है खाने का। नहीं, हमरा आब शक होय लगल बहू पर। हम पे शक करता है आप? हाँ। हाँ? ऐसे करेगा तो हम फिर चल जाएगा बीकानेर। ना, ई क्या बाजै छियै? ओ। हाँ। सुनिए ना। की? जाइए ना, अंडा लेके आइए ना। ना, हरगिज नहीं। अच्छा तो हमरा घर में बंद कर दीजिए, लेकिन जाइए आप अंडा लाने। हरगिज नहीं। हाँ? आब हम सिपाही। बउआ चुना लाल रे। कौन आया? आब तोरा की भऽ गेलौ? कहलियौ कि जे कनिया के कनि कही ना सुइया में डोरा पैसा देतै। नहीं कोनो काज लेलखन, जा। हमरा बुते नहीं पैसा है। नहीं नहीं, चलियो घर चलू, घर चलू। रे छोड़ा रे। घर चलू अहाँ। हमरा देख के तोरा झाँक पड़ै हौ। ए बुझियौ केहन जमाना चलि एलै। पुतहु से 2 शब्द बतिया की लेलियै, ई छाड़ा के दोसरे बात दिमाग में घुसि गेलै। हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।